मिथिला टीवी में तमाम दर्शक के आइ स्वागत कर रहल छी। हम श्याम कुंवर झा। अपने देख रहल छी यूट्यूब पर लाइव प्रसारण पॉलिटिकल डिबेट। मिथिला टीवी के ई पॉलिटिकल डिबेट के आइ हम 24वां एपिसोड करऽ जा रहल छी, जे चुनाव के पहिने से शुरुआत भेल छल और चुनाव भऽ गेल। बिहार में चुनाव भऽ गेल, परिणामो निकलि गेल, सरकार सेहो फॉर्म कऽ गेल। एहि बेर के चुनाव और एहि बेर के सरकार के गठन और मंत्रिमंडल के गठन तक किछु भी प्रक्रिया पर अगर नजर डालब तऽ बहुत रास एकटा पॉलिटिकल बडिंग भेल अछि। ओ पॉलिटिकल बडिंग के देख कऽ लगैया जे कतौ ने कतौ ओ क्रिटिकल पॉलिटिकल बडिंग है, एहि पर समीक्षा भेनाइ जरूरी है। हम उदाहरण के लेल एक दूटा पॉइंट में से लऽ रहल छी। एहि बेर एहन एकटा इतिहास देखल गेल है जे जे विधायक चुनाव लड़ल ओ मंत्रिमंडल में नहीं आयल, लेकिन जे एकटा व्यक्ति, ओ नेता छथि या नहि छथि हम नहि कहि सकै छी, लेकिन जे व्यक्ति चुनाव नहि लड़ल ओ डायरेक्ट मंत्रिमंडल में आबि गेल। दोसर बात, मिथिला मिथिला पूर्ण रूप से फेका गेल। सोशल मीडिया के माध्यम से चुनाव से पहिने 5 साल से जे हमसब देखै छलहुँ बाहर बाहर से, तऽ लगै छल कि जे मिथिला के युवा वर्ग, मिथिला के अनुयायी और मिथिला के क्रांतिकारी सब आब जे चुनाव है ताहिमे किछु कऽ के देखेता, लेकिन ओ सबटा धाराशाह भऽ गेल। मिथिला मैथिली पूरी तरह से बिखरि गेल, कतौ कहीं देखाई देलक। आज जे डिबेट है, एहि डिबेट के विषय अछि जे भारत सरकार के जे चुनाव आयोग अछि जकरा एकटा अमेंडमेंट के द्वारा नव रूप देल गेल, ओहि नव रूप से अपेक्षा छल, ओहि नव रूप से अपेक्षा एखनो अइ और जाबे तक फेर री अमेंडमेंट नहीं है ताबे तक अपेक्षा रहत, नीक अपेक्षा रहत। लेकिन सवाल उठैया कि जे एहि बेर जे बिहार में चुनाव भेल है एहि के संदर्भ में की कहल जा सकैया जे भारतीय चुनाव आयोग निष्पक्ष और स्वतंत्र हो? आजुक डिबेट के विषय ई अछि। और आइ हमर संग जे हमर अतिथि छथि तिनका से अपने के परिचय करा दी। सबसे पहिल अतिथि छथि हमर आदरणीय श्री बी एम चौधरी, समाजसेवी छथि। दोसर अतिथि छथि हमर श्रीमती वाणी भारद्वाज, भाजपा से छथि। तेसर अतिथि छथि आदरणीय श्री गुड्डू शाह, कांग्रेस से छथि। तेसर अतिथि जे भूपाल मिश्रा छलथि ओ अनुपस्थित छथि। सबसे पहिने हम जानऽ चाहब जे गुड्डू शाह, हमरा अपने ई बताउ जे एहि बेर जे चुनाव भेला एहिमे चुनाव आयोग के जे अपने सब काज देखलहुँ हैं, की लागि रहल है जे चुनाव आयोग निष्पक्ष और स्वतंत्र रूप से काज केलक है? गुड्डू शाह। सबसे पहले अहाँ के चैनल पर जे हम सबसे पहले अपन जतेक भी दर्शक है मिथिला टीवी 1 के बहुत बहुत आभार और धन्यवाद व्यक्त करै छी और अहूँ के बहुत बहुत आभार कि इस चैनल पर आइ मौका देलियै हमरा बाजै के लिए। रहले बात कि आइ जे मुद्दा छै कि चुनाव आयोग के मुद्दा जे छै, तऽ सबसे पहला बात कि चुनाव आयोग के जे एक्टिविटी ई अभी जे 2025 के बिहार विधानसभा चुनाव भेलै ओ शुरू से ही हमरा सबके नजर से संदिग्ध लग रहल छै। क्योंकि जब तक ई एक्चुअली प्रक्रिया अहाँके जे एफ I R के थ्रू जे प्रक्रिया जे चालू भेलै है चुनाव आयोग के द्वारा, तऽ अहाँ देखने होबै कि चुनाव के बहुत नजदीक समय आके सिर्फ 1 महीना के टाइमिंग पर जे है ई अहाँके चुनाव आयोग जे है एस I R लागू करलकै। हम अहाँके चैनल के माध्यम से बताबै ला चाहे छी कि 1 महीना के अंदर बिहार जे बहुत छोटा मान के गरीब गुरबा के राज्य है, यहाँ के लगभग 80% आदमी जे है अपना जॉब के लिए अहाँ बाहर जे है दिल्ली, बॉम्बे, कलकत्ता, पंजाब काम कर ला जाइ छै। तऽ अगर मान ली चुनाव आयोग के अगर सही छलै कि हमरा सही में सही आदमी के ही अगर चुनाव आयोग के जरिए जो एस I R के जरिए सही आदमी के रखे के या बाहरी गलत आदमी के हटावे के छै, ई प्रोसेस ओकरा 6 महीना पहले से करे के चाही, जाहिमे सबके टाइमिंग भी मिलते रहा कि आप लोग आइए आराम से अपना अपना कीजिए। बहुत आदमी छै कि समय कम होय के कारण भी नहीं आबि पेलिए, जिनका बहुत हल्ला भेलै कि नाम हटि जेतै, बहुत तरह के प्रोपेगेंडा चलायल गेलै, ओहि के चलते बहुत आदमी नहीं आबि पेलै, ओहि के थ्रू के बहुत जेन्युइन आदमी के नाम कटि गेलै। यहाँ देख लेबै वही पर्पस में जे 65 लाख आदमी के जो वोट और बात जो है 15 लाख के 20 लाख और वहो में बाहरी आदमी के बहुत तरह से नाम जोड़ल गेलै, समय कम मिले, तुरंत चुनाव के लिए चुनाव हुई, और इस सब मनसा में भी, और जहाँ देखते हुए कि चुनाव जे अभी चुनाव जे लगातार भेलै, चुनाव के बीच में भी जे है बहुत जे घटना जे आइ तक कभी चुनाव के इतिहास में नहीं भेल। हम सबसे पहले ई कहब जे अगर चुनाव आयोग के अगर नियत और उनका मनसा सही छै, ओ जरूर ओहिमे जे है जे अहाँके सुधार करते रहा, लेकिन यह नहीं हो पेले। हरेक चीज मान के चलू बार बार पार्टी के द्वारा, माने हम कांग्रेस पार्टी के बिलोंग करती, महागठबंधन सब भी बहुत ज्यादा के बावजूद भी कि जे आदमी के नाम पड़ले बहुत कोई एक्शन नहीं भेलै, अहाँ तुरंत चुनाव में चलि गेलै। चुनाव में जाय के बावजूद भी जो कंडक्ट होइ छै वही के में भी देखने होबे अहाँ कि आज तक कभी भी नहीं सुने होबे कि चुनाव प्रक्रिया चालू है वही बीच में सरकार के द्वारा बहुत तरह के यन किन प्रकार जे है प्रलोभन दे रहल छै, पैसा के मामले में हो या बहुत स्तर पे देल गेलै, जे नहीं हमरा विचार से होना चाहिए। ई सब पर की होइ छै चुनाव के विश्वसनीयता भी बहुत ज्यादा लोक के नजर पे लिए घटले है, जे हमरा विचार से नहीं होना चाहिए। ई सब बिल्कुल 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 सर, सर वही पर कहल जा रहा है मीडिया के तरफ से जे खटाखट पैसा ट्रांसफर और फटाफट वोट, फटाफट पैसा फटाफट वोट, ई पहिल बेर बिहार में प्रयोग भेलै। हालांकि एकर जन्मदाता तो हम कहि सकै छी जे केरल छथि, लेकिन प्रयोग में एकर निखर रूप देबऽ वाला दिल्ली के छलथि अरविंद केजरीवाल। जखन ई प्रयोग केने रहे दिल्ली में तऽ भाजपा के लोग और मिथिलांचलों के लोग एहिठमन मैथिल मैथिल के गारि पड़ने रहे जे दिल्ली में रहनिहार सब जे से भूखा नंगा ये अपना वोट के बेच दैया। आइ ओहि आदमी के सबक लेबाक चाही, सिखबाक चाही जे बिहार में की भेलै, खटाखट वोट फटाफट जे पैसा गेलै जेना भेलै सबके सामने में कोनो जग जाहिर है, ई बात स्पष्ट रूप से ये। वाणी भारद्वाज की कहि रहल छी, सत्ता पक्ष से छी अपने, बहुत रास बात है अपने से सवाल बहुत रास है, लेकिन समय समय सीमा हमरा लग कम ये, लेकिन एहि बेर के जे विषय ये चुनाव आयोग के व्यवहार और कार्यशैली पर की कहऽ चाहे छी अपने? बहुत बहुत धन्यवाद जे हमरा बाजे के मौका देलहुँ। रहले बात सत्ता पक्ष में सब गोटे छी अपना सब, कियाकि कोनो ऑप्शन नहीं है अपना सबके सब गोटे के। जब निष्पक्ष चुनाव के बात करबे जे चुनाव आयुक्त के बारे में जे कि आइ के टॉपिक है, तऽ हम देख रहल छियै कि जे अखन तऽ तुरंत तुरंत बीतल है बिहार विधानसभा के इलेक्शन, लेकिन ऐसा पहले हिमाचल प्रदेश के जे गवर्नमेंट बनले ओहू समय में तऽ यह चुनाव आयोग रहथिन, आ ओहिसँ पहिने पंजाब के, तेलंगाना के, झारखंड के, सब जगह के, तो ओहि समय में तो कोनो क्वेश्चन नहीं उठले। पहिल बात। रहले बात जे एहि बेर पाइ पाइ बटेले और वोटिंग एले, तऽ ई शुरुआत कयल केजरीवाल सरकार जखन गवर्नमेंट में रहथिन ओ, तऽ जखन सब गवर्नमेंट में रहै छै तऽ ओ अपन चाहे छै जे हम अपन गवर्नमेंट के विस्तार एहिना राखी कियाकि सत्ता पक्ष सत्ता से ओकरा एकटा आसक्ति भऽ जाइ छै। एकर जीवंत उदाहरण छथि नीतीश कुमार जी, देखिए रहल छियनि 10म बेर मुख्यमंत्री बनला है और हुनकर चेहरा के जे चमक छलै से अपना सब सब गोटे देखलियै ये। तऽ ओ चमक के लेल सब किछु करे के लेल तैयार छथिन। हाँ बिल्कुल पाइ बटेले बटेले ये से जस्ट वोट से पहिने अक्टूबर में हम मिथिला में रही तऽ अचानक सुनलियै जे 10-10 हजार रुपया एलियै सब के अकाउंट में। लेकिन ताजुब लागल रोजगार योजना के, ई रोजगार योजना समृद्धि योजना आइ जखन डिबेट के लेल हम बहुत रास में पढ़ै छलहुँ तऽ हम देख रहल छी ऑलमोस्ट हरेक गवर्नमेंट में मतलब हरेक राज्य में ई महिला उद्यमी योजना या रोजगार योजना एकटा बहुत अमाउंट जे छै हरेक गवर्नमेंट लुभावना के लेल, ऑफकोर्स ई सबटा वोट के लेल होइ छै आ सब गवर्नमेंट एकरा करै छथिन, लेकिन कहै छै ने जे राइट टाइम पे राइट मतलब अथी चोट के नहि। तऽ नीतीश गवर्नमेंट ई की केलखिन, जस्ट वोट से पहिने 10,000 दऽ के एकटा दऽ कऽ एकरा पूरा वोट के अपना तरफ खींच लेलखिन। ई तऽ प्रेजेंस ऑफ माइंड छै ने गवर्नमेंट के, जे अहाँ कखन दऽ रहल छी, अहाँ गवर्नमेंट बनला के बाद तुरंत देबै तऽ लोक बिसरि जाइ छै, भूली बिसरी बात भऽ गेल, लेकिन जस्ट पहिने दऽ रहल छियै तऽ अहाँके ई हम गवर्नमेंट चूँकि समय कम छै ताहि दुआरे कनि हड़बड़ा हड़बड़ा कऽ हम सेहो बाजि रहल छी, ध्यान देब। लेकिन देखियौ अहाँ जखन हम विगत 5 साल के अथी देख रहल छियै तऽ हम कोनो विपक्ष के बात या पक्ष नहि, हम ओ पक्ष के बात राखि रहल छी जे आइ काल्हि रोजगार जे युवा में सबसँ पैघ एकटा क्वेश्चन मार्क रहै छै, कम से कम बिहार बीपीएससी अहाँके टाइमली एग्जाम करा रहल छै और टाइमली रिजल्ट दऽ रहल छै। ई एकटा रोजगार जे छै युवा के लेल बहुत पैघ छै, आसरा छै। आ गाँव गाँव में देखियौ अहाँ बीपीएससी के थ्रू जे चुनाव भऽ कऽ मतलब सेलेक्ट भऽ कऽ स्टूडेंट्स अपन रोजगार, बल्कि यूपी के स्टूडेंट्स सेहो जा जा कऽ बिहार में रोजगार पाबि रहल छथि। भले बिहार के गरियाबै छथिन जे एकदम थर्ड क्लास है, मतलब सुपीरियरिटी अपन इन्फीरियरिटी कहबै, हम ओकरा इन्फीरियरिटी कहै छियै, कॉम्प्लेक्स से जॉब करै लए तऽ अहाँ जा रहल छी। पूरा बीपीएससी अपन एक एकटा सीट भरने जा रहल छै। भऽ सकैए ई नेक्स्ट ये अखन जे इलेक्शन भेल है तकरे मद्देनजर राखि कऽ नीतीश सरकार ई केलखिन हेँ, लेकिन टाइमली रिजल्ट देनाइ अखन कोनो स्टेट नहि दऽ रहल है। अहाँ एमपी के लऽ लिअ, तेलंगाना के लऽ लिअ, यूपी के लऽ लिअ, सब जगह रुकल छै। लेकिन बिहार गवर्नमेंट एकटा ई नीक काज करा लै छथिन, कियाकि एकटा एकटा ने उम्मीद जगै छै रोजगार के लेल स्टूडेंट्स के, जे हम फॉर्म भरलहुँ ओकर रिजल्ट आबि जेतै, कते दिन मे एतै। तऽ ई एकटा रोजगार लए सेहो भऽ गेलै। एकटा यंगर्स जे इलेक्शन में जे वोट दै लए जाइ छै, युवा जाइ छै कथी अपन भविष्य देखै लए, आ महिला जे अहाँके कहि रहल छै जे जाति, अनुसूचित जाति, जनजाति जे सब छथिन, ओबीसी एससी सबमे छथिन, हुनका सबके 10,000 मुफ्त के कहि सकै छी अहाँ सब जे मुफ्त के भेटलनि रोजगार उद्यमी लए। तऽ ई सेलेक्ट तऽ अहाँके गवर्नमेंटे कऽ रहल छै ने, ऊपरसँ सरकार केंद्र कऽ रहल छथिन जे हँ हिनका हम हिनका हम अथी करै छियनि। जहिया जनधन खाता बनलै तहिये से एकटा चिन्हित भऽ गेलै जे जनधन खाता केना बनि रहल छै, के बनि रहल छै। ओहोमे एहि साल के जे इलेक्शन के पहिने जे अहाँ कहै छी जे 10,000 के रेवड़ी बटेलै, ओहोमे 25,000 पता नहि कते लाख महिला के भेटलनि हेँ। ओहोमे कैटेगरी छै, ई नहि छै जे सबटा बिलो पॉवर्टी लाइन के जे अथी मे रहथिन महिला सब हुनका भेटलनि हेँ। ओहोमे भेटलै ये अहाँके एस सी सबके जे आरो मतलब कमजोर वर्ग छथिन तिनका सबके भेटलै। बिल्कुल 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 बिल्कुल, जो जीविका अपर लाइन के नहि भेटलै ये। जे जीविका प्लस, हाँ प्लस की छै जे हरेक गाँव में अहाँ वार्ड कमिश्नर जे बनै छथिन, वार्ड जे चुनाव होइ छै ओहो बाँटै छथिन किछु किछु पाइ। तऽ ई स्कीम आबै छै, बुझाइ छै कि जे अच्छा पाइ जे छै सबसँ पैघ अर्थ आर्थिक अथी छै जाहिमे अहाँके तुरंत के तुरंत काज पड़ै छै पाइ के। आइ काल्हि चीज के काज नहि पड़ै छै, पाइ के काज पड़ै छै। तो ओ भेटला से लोक अपना उत्साह में आबि जाइ छै। मैडम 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 बीना भारद्वाज, सवाल हमरा सबके तरफ से है जे चुनाव आयोग के जे काज छल ओ अपन काज करे, सरकार अपन काज केलक, विपक्ष अपन काज केलक, मतदाता अपन काज केलक, सब अपन अपन काज करे। वएह कहलहुँ हेँ जे चुनाव आयोग के अहाँ जे मतलब हमसब जे जेना अखन चलि रहल छै जे चुनाव आयोग में मतलब अचानक एते एते मतदान पड़लै तकरे क्वेश्चन छै ने। तऽ ओ मतदान पड़े के जे रीजन छै से हम अहाँके बता रहल छी। युवा संतुष्ट छै, महिला संतुष्ट छथिन, तऽ मैक्सिमम तऽ अहाँके इएह वोट करै छै ने। लेकिन लेकिन रिकॉर्ड पे कहि रहल कि जतेक वोट के मतदाता के संख्या है ताहिसँ बेसी वोट पड़ि गेल। खैर ठीक छै, हम अपने लग फेर आबि रहल छी, हम फेर सवाल लऽ कऽ आयब। एक हमर समाज सेवी छथि, दुनू पॉलिटिकल पार्टी अपन बात रख लेते, समाज सेवी के विचार सुनै छियनि जे हुनकर की विचार छनि। आदरणीय बी एम चौधरी जी, अपने बताउ कि जे चुनाव आयोग के अपने कोन नजर से देख रहल छी? Is the Election Commission of India impartial and autonomous now? अब वर्ड आबि रहल है नाउ। अमेंडमेंट के बाद में चुनाव आयोग के प्रारूप में परिवर्तन कऽ देल गेल, में से हटा देल गेल। जी सर। सबसे पहिने अहाँके धन्यवाद, मिथिला टीवी के धन्यवाद आ मिथिला सीवी के सब दर्शक सबके प्रणाम। हमर हमरा एहिमे मौका देलहुँ, अवसर देलहुँ, ताहिके लेल हृदय से आभार। एहिठाम दू तीन टा टॉपिक जे छै से ई दुनू गोटा के डिस्कशन में हमरा बुझऽ में आयल है। दू तीन टा टॉपिक के मर्ज कयल गेलैए। एकटा टॉपिक तऽ पाइ छै, पाइ वाला पर बेसी डिस्कशन भेलै है जे पाइ बटलक बीजेपी सरकार। सही बात छै, पाइ बटलकै। ओकरा उदाहरण इहो देल गेलै जे पाइ तऽ केजरीवाल से गेलनि, नहि, केजरीवाल से पहिनहो से शुरू छलै। दुनू के पाइ डिस्ट्रीब्यूशन पहिने हम एहि पर कहै छी। दोसर है जे इलेक्शन कमीशन ऑनेस्टली काज कयलनि हेँ कि बायस भऽ कऽ काज कयलनि, तऽ ओहिपर बादमे। पाइके जे बाँटयके जे सिलसिला छै ओ आइसँ नहि छै, ओहिपर तऽ आंधी फिल्म के बैन कऽ देने छलैया 65 ईस्वीमे, ओहिमे देखलकैया, ओहि दिनसँ छै जे 5 रुपैआ आ एकटा पाथर लिअ अहाँ, पाथर फेकू इंदिरा गांधी पर आ रुपैआ धरू छै। ई तऽ प्रूवेड फैक्ट छै। लेकिन आइ के जे डिस्ट्रीब्यूशन छै पाइ के आ ओ पाइ जे छै, ओहि दुनूमे एक बात के मने आमूलचूल डिफरेंस ई छै जे पहिलका पाइ छलैया ब्लैक, जे ओ चोरा कऽ पाइ देल जाइ छलैया। आ हमर बम्बईमे हम रहै छी, बम्बईमे हम रहै छी, तऽ हमर जे वॉचमैन अछि, नेपाली अछि, ओ हमरा मुँह खोलि के कहलक जे तीनों चारों पार्टी हमको पैसा दे के गया, हमको वोट दो, हमको दो, तो हम क्यों नहीं पैसा लेंगे? तो हमने पैसा ले लिया, दिया तो किसी एक, हम किसको दिया? तो बीजेपी को दिया। तऽ ओ छलैया ब्लैक मनी एक। एखन जे सरकार देलकै, एकोटा ब्लैक मनी नहि छै। डंका के चोट पर ओ देलकै जे हम एहि स्कीम के तरह, देखियौ, ई सब स्कीम एक राति में एक दिन में नहि बनै छै। एकर स्ट्रेटजी, प्लानिंग, प्रोफेशनल वे में, भारतीय जनता पार्टी जे प्रोफेशनल वे में जे काज कऽ रहल छै, ओ कोनो दोसर पार्टी के छैहे नहि। ओतेक सोच नहि छै आ ओहि तरह के जे ई मने प्रोसीजर नहि छै। आ भारतीय जनता पार्टी ओहिमे केना केना प्रोसीजर, ओहिमे कतऽ की कहाँ लाभ हानि से लऽ कऽ सबके ओ मने प्रोफेशनल वे में ओ आगू बढ़ै छै। ओहिमे जे कहलथिन है वाणी जी जे वोट से पहिने बाँटि देल गेलै, ओ स्ट्रेटजी छै जे हम पाइ देबै तऽ हमे एना कऽ देबै जे वोट से जरूर पहिने भेटै। ई भेलै एकटा आस्पेक्ट पाइ देबऽ। दोसर आस्पेक्ट ई कहू, बीजेपी जे पाइ सबके देलकैया, ओ खाली बीजेपी वोटर के देलकैया या हिंदू, मुसलमान, औरत, महिला, जे जे केओ छै सबके देलकै? पहिने से कहू। आ यदि से छै, सबके गेलै। सबके गेलै। सबके गेलै। तऽ सब तऽ सबके गेलैया, तखन जे नॉन बीजेपी सब जे छै, ओ जे एहि पर तोहमत दै छथिन, तऽ ओ पाइ वापस कऽ देथुन जे हम नहि लेब, हम अहाँके वोट नहि देब, अहाँ पाइ नहि लेब। एको गोटा केलथिन ने? नहि केलथिन। नहि आयत। पाइ तऽ बड़ बढ़िआँ जकाँ समेट लेलखिन आ आब गरियबै छथिन पाइ बाँटि के बीजेपी वोट लेलकै। अहूँ करू ने, अहूँ एहि तरह प्लानिंग करू। अहाँके जे राज छलै एतेक दिन तक, अहाँके तऽ कोनो प्लानिंग नहि छलै। जे पाइ बटेतै सरकार से ओकर अहाँके प्राइम मिनिस्टर, कांग्रेस के प्राइम मिनिस्टर कहने छै जे 1 रुपैआ बटै छियै तऽ 15 पाइ भेटै छै, 85 पैसा बीच में खत्म भऽ जाइ छै। एकर ई स्टेटमेंट छै प्राइम मिनिस्टर के, एकरा किया बिसरि जाइ छियै? सर, आरजेडी के काल में हमसब जहिया बिहार में रहै छलहुँ, माफी चाहै छी अपने से, नहि नहि, कोनो बात आरजेडी नहि। काल में जे लालू यादव के इलेक्शन, हमसब नव नव पहिल बेर इलेक्शन में वोटिंग करे लए जाइ छलहुँ, तऽ ओहि समय एक दिन पहिने हम रमई राम जी के विधायकी क्षेत्र में रही, बोचहा ब्लॉक में हमर फादर रहथि, तऽ ओतऽ ओहिसँ पहिने साड़ी आ कपड़ा बटाइ छलै एक राति पहिने। तऽ तहिया युवा रही, बहुत बात नहि बुझै छलियै, आब बहुत राजनीति बुझऽ लगलियै। तऽ ई आइ के, अपने सही कहलियै, आंधी फिल्म से ही आबि रहल छै, बहुत पहिने से आबि रहल छै। बहुत पहिने। ई आंधी फिल्म तऽ फिल्म बाद मे एलै। दर्शायल गेल रहै। आ आब जे छै ई गवर्नमेंट मे ई छै जे कहै छै ने जे सीना तानि कऽ करब, तऽ 56 इंच के सीना जे मोदी जी के कहल गेलनि हेँ, लोक कहै छै, तऽ ओ अपन देखा रहल छथिन। तऽ बस इएह छै जी कनि। ओकरा ओ लीगलाइज कऽ देलखिन हेँ एहिमे। अच्छा, आब दोसर जे बात छै एहिमे, दोसर टॉपिक छलैया जे ईसीई, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रो कमीशन जे छै, इलेक्शन कमीशन। हँ, इलेक्शन कमीशन, ओ जे छै से सरकार के पीठू भऽ गेलै, ई नैरेटिव देल गेलैया जे ओ सरकार के ऊपर मे काज करै छै। देखियौ, जतेक संस्था छै, जतेक संस्था छै, संवैधानिक संस्था सेहो, ओहो सरकार से गवर्न तऽ होइ छै, लेकिन सरकार के कतेक बात मानै छै? ओहि पर हम एकटा एग्जाम्पल देबऽ चाहब अपन। टाटा स्टील में जहिया हम छलहुँ हेँ, 2 मिनट लागत ओहि एग्जाम्पल में। एकटा नया सिक्योरिटी गार्ड रंगरूट भर्ती भेलै, तऽ ओ भर्ती भेलै गेट पर। गेट पर तऽ शटर रहै छै, गेट ड्रॉप गेट रहै छै। जतेक गाड़ी जेतै तऽ ओहि गाड़ी के जे छै से पहिने चेक करै छै जे एहिमे बैज छै कि नहि छै, आदमी के गेट पास छै कि नहि छै। ई ओकर ड्यूटी छै। तऽ नया नया रंगरूट छलै, ओ ककरो चिन्है छलैया नहि। तऽ एक बेर जे छै से मोदी साहब जे चेयरमैन कम मैनेजिंग डायरेक्टर रहै, हुनके गाड़ी जाइ छलनि, रोकि देलकै, दिखाइए, गेट पास दिखाइए। ओ इंस्पेक्टर जे शीशा के ऑफिस में बैसल छलैया सामने में, ओ दौड़ैत खसैत पड़ैत एलै, ओकरा झपटि कऽ कहलकै, "अरे, तुम क्या कर रहा है इसको?" तब मोदी शीशा खसा कऽ ओकरा ओहि इंस्पेक्टर के खिसियलकै, "He is the only person who is doing his job." And you are you are telling him not to do his job. Why? ओकरा 100 रुपया अपना जेबी से बाहर कऽ के देलथिन। 70s के बात करै छी, एखन ओ 1000 रुपया से ऊपर छै। आब इंस्पेक्टर के खिसियलथिन नहीं, लेकिन कहलथिन नहीं, तो जिस काम के लिए इसको रखा है उस काम करने दीजिए, करने का है उसको, ये इसका ड्यूटी है। मोदी साहब एहिठाम जे छै एतबे काज केलथिन है जे जतेक संस्था सब छै जे कि चेक करऽ वाला छै, ओ कहियो चेके नहि करै छलियै, अपन बैसल दरमाहा लेलक गेल, ई फल्लाँ बाबू छथि, ई चिल्लाँ बाबू छथि, ई अपराधी है, ओहिमे लागल रहै छलै। मोदी साहब एकरा रिवर्स कऽ देलथिन, ओ रिवर्स कऽ देलथिन अगेन प्रोफेशनल वे, जे अहाँके जाहि काज के लेल दरमाहा देल जा रहल है ओ अपन अहाँ काज करू, ओहिमे हम अबै छी तऽ हमरे अहाँ रोकू, यदि क्यों अहाँ अबैया तऽ अहाँ रुकू नहि, अहाँ अपन काज करैत रहू। एतबे टा कहलथिन, ई नहि कहलथिन जे फल्लाँ के अहाँ रोकि दियौ, चिल्लाँ के अहाँ छोड़ि दियौ, ई ओकर विवेक छै। ओहिमे 1-आध% भऽ सके एम्हर उम्हर होय, लेकिन मैक्सिमम परसेंट देखियौ। आइयो ओकरा एनकाउंटर भेलै ने बिहार में, बेगूसराय में, राय के मरलकै ने एनकाउंटर में, मरले ने, घायल भेलै। जी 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 गुड्डू जी, गुड्डू जी हमरा जी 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 गुड्डू सर हमरा अपने बताओ जे आब ई चुनाव आयोग के प्रक्रिया पर जे डिबेट भेलै, ई डिबेट अपने अपने शामिल छी, एहिमे अपने बात रखलहुँ हैं, और अगर अपने कुछ कहऽ चाहे छी तऽ कहू, समय सीमा अपन समाप्त भऽ रहल है, आब हमरा लग मुश्किल से 4 मिनट बचल है, अपने आप जे कहऽ चाहे छी से कहू। गुड्डू जी। सबसे पहले रतन जी अहाँके हम इस चैनल के माध्यम से कहे ला चाहे छी कि देखियौ सबसे बड़ा बात छै कोई भी चीज में विश्वसनीयता सबसे बड़ी चीज होइ छै। कोई भी चीज के लिए अहाँ सबसे बात जे चुनाव आयोग के जे मुद्दा जे उठल है या हरेक जगह जे चर्चा के विषय है, अहाँके मालूम होत कि हमर सबके जे जे जननायक राहुल गांधी जी भी 14 दिसंबर के घोषणा कर देलखिन कि दिल्ली के रामलीला मैदान में एक बहुत बड़ा वोट चोर के मुद्दा पे जो है एक बहुत बड़ा रैली पूरा देश स्तरीय हो रहा है। आइ हम अहाँके की कहला चाहे छी सबसे नौबत के ला रहल छी, अगर मान के चलिए चुनाव आयोग जब है अगर अपना काम अगर सही ढंग से अगर करते तो ई नौबत नहीं एते लोग के। जीत हार अपना जगह होइ छै, हमरा सबके जीत हार से भी कोई दिक्कत नहीं, जीतली तो भी अच्छा, हारली तो भी वैसे कोई गम नहीं छै। सबसे बड़ा बात है कि आइ जे बिहार के ही जे रिजल्ट आयल ग, ई रिजल्ट आइ बिहार के किसी भी लगभग 10 करोड़ आबादी में किसी कोई भी आदमी के पचावे लायक नहीं छै कि ऐसा रिजल्ट हो सके। अहूँ देखने होबे कि जे चुनाव के पीरियड छलै कोई भी एक सीट हम बता दियौ जब तक कंफर्म हो सके छलै कि आइ एनडीए गठबंधन हो या महागठबंधन, कोई भी कहि दो कि हम यहाँ कंफर्म सीट निकाल रहल छी, लेकिन एहन नहीं छलै कि क्योंकि काटे के लड़ाई छलै आ एक 1-to-1 छलै, नेक टू नेक फाइट छलै। लेकिन बावजूद जे रिजल्ट एलै ई कहीं कहीं सोचे पर लोग के मजबूत कर रहल है, मजबूर कर रहल है कि एहन आखिर केना भेलै। यहाँ पर कैंडिडेट कोई जीत के प्रति आश्वस्त भी नहीं छलै आ वहाँ वो वो आज 50,000 60,000 70,000 वोट पर जीत रहा है। कहीं न कहीं कुछ है जे लोग के सोचे मजबूर करे कि कारण चलिए। जब अगर ऐसा ही जीत के बात है तो ओकरा धरातल पर ऐसा होना चाहिए कि देखना चाहिए कि नहीं वन साइडेड जा रहा है, पूरा जीत हो रहा है ओहिमे एनडीए, लेकिन कहीं कोई क्लीन शिप नहीं देखने में माहौल के तो लोग के एला ई के असर हो रहा है। अहाँ के हम चैनल के माध्यम से बताबे ला चाहै छी कि हम तो कल मधुबनी जिला में भी मिथिला में मधुबनी जिला में हम लोग हम सब जे समाहरणालय के सामने में कल धरना पड़ रहा था वोट चोरी के मुद्दा पर दिया और ज्ञापन जो है हम राष्ट्रपति के दिए थे, हम जिलाधिकारी के थ्रू हम सब ज्ञापन भी दे दिया इस मुद्दा पे जो जो हमारा सबके ना जे जे हमारे सबके पॉइंट है जे सब हम अपोज कर वही चीज पर ध्यान दियौ, ओकर सोल्यूशन निकालियौ। अहाँ जीते वैसा दिक्कत नहीं, कोई भी जीते हाथ कुछ नहीं फर्क, लेकिन जनता के मानस में ही संतुष्टि होना चाहिए कि नहीं जे भेले सही हो गया। क्योंकि कुछ एहनो अहाँ देखने होबै कि एक निर्दलीय कैंडिडेट है जो खुद कह रहा है कैंडिडेट अपनो छै, लेकिन वहाँ जे है उनका जे है कैंडिडेट के भी एक वोट तक नहीं है। अब अहाँ सोच सकै छी कि एक कैंडिडेट भी अगर अपना वोट भी खुद अगर नहीं देने होते कतऽ गेल ओकर, ई बहुत सोचे वाला बात है। दूसरा बात है कि यहाँ के वोटिंग के जे गिरल छलै वोट जे है जे अहाँ देखते होबै चुनाव आयोग जे है अपने कहने छलै चुनाव जो स्टार्ट होय के समय में कि 7 करोड़ 42 लाख वोटर है, लेकिन लेकिन अहाँ देखने होबै कि 7 करोड़ 42 लाख के जे वोटर के जे बात भेलै और अहाँ देखने होबै कि ओ जे है 7 करोड़ 42 लाख जब चुनाव के जे होइ छै ओहि के समय कहै छै जे चुनाव होइ छै ओहि के बात कहै छै 7 करोड़ 45 लाख। ई आखिर ई चुनाव के दरमियान ही 3 लाख वोट कहाँ से डिबेट कऽ गेल, सबसे पहले अंतर पड़ि गेलै, एकटा पड़ि गेलै। ई सब सोचलिए विषय है और एक होना चाहिए। एहिमे तऽ संभव छै जे ठीक है लोक चुनाव आयोग के जे सब पार्टी आह्वान करें और बिहार बिहार में हुनका बजायल जाए। जी अगर सही में चुनाव सही हो रहा है हम सब सरकार से मांग करै छियै कि अगर ईवीएम से अगर चुनाव करै छी तऽ अहाँ वीवीपैट के एक एक वोट से मिलानी करू। आ नहि तऽ अहाँके अगर सही में रहल छी कि अगर इतना लहर लोग कहै छै कि मोदी जी के लहर छै, कोई संगे लोग माने, तऽ हम सब कहै छी अगर ओतना ही लहर है तऽ एक बार अहाँ जे है एक बैलेट पेपर से भी एगो चुनाव करा दियौ, अपने दूध के दूध पानी के पानी हो जेतै। तऽ ई चीज होना चाहिए जैसे लोग हो। आब ई नहि कि हम कह रहल छी पार्टी के एहिमे एकत्रित भऽ कऽ चुनाव आयोग के बजायल जाय, ओहिमे एहि बार मामला मे बात कयल जाय, तखने अपन सबके स्पष्टता हेतै जे कियाकि हुनका लग तऽ सब पार्टी के जी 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 हुनका सब पार्टी के सुनै के अधिकार छै आ हुनका एक बेर सब सब पार्टी के एकटा मुहिम जाकऽ हुनका से अगुवाई में भेंट करबाक चाही, से ई सब एकजुटता हेबाक चाही। जी सही बात है, बिल्कुल। हमर ई पॉइंट है, जेना ओ कहलथिन है जी गुड्डू जी जेना कहलथिन है जे कैंडिडेट छलाह है हुनकर अपन वोट कतऽ गेलनि, तऽ ई तऽ क्लियर कट केस छै। ई केस के किया ने रिप्रेजेंट केलथिन? ई मिथिला टीवी पर जे कहि रहल छथिन ओहि केस के चुनाव आयोग लग रिप्रेजेंट करितथिन, केस कोर्ट केस करितथिन। यौ इंदिरा गांधी सन दावर नेता आ ओकरा राजनारायण जे छै से कोर्ट कऽ देलकै केस आ ओकरा हाई मने ओकरा उतरऽ पड़लै गद्दीसँ। तऽ कोर्ट केस अहाँ केलियै नहि, खाली मने टीवी पर आबि कऽ आ तहन डिबेटमे अहाँ कहै छियै अनुमान है सबटा, अनुमान सही छै। तैयारी होगा जी पूरा प्रूफ के साथ अहाँ के कह रहल छी हम अहाँ के चैनल के माध्यम से कि पूरा जे तैयारी हो रहल छै, एक एक सीट के पूरा निकल रहल छै और वही के हम कोर्ट में भी कंप्लेन कर रहल छी आ पूरा अपोजिशन के स्ट्रांग भेनाइ कोनो जगह में बहुत जरूरी छै, ताहि के कारण नाजायज फायदा या जायज फायदा दुनू उठै छै। तऽ अपन सबके अखन जे कहि लियौ पूरा भारत में अपोजिशन बहुत वीक छथिन, सब बटल छथिन, एकजुटता नहि छै, ताहि के कारण ई समस्या पर समस्या आबि रहल है, जे सब समस्या सुनय में आबि रहल है। तऽ एकरा दूर केनाइ एकजुटता अनु महागठबंधन होइ छै, 21टा कोन कते आदमी के लऽ कऽ कर्नाटका में जाइ छथिन, बंधन होइ छै आ फेर 6 महीना के अंदर में टूटि जाइ छै। कतौ ने कतौ अहम एहिमे टकराइ छै, ओहिसँ की होइ छै जनता प्रभावित होइ छै। जनता की चाहे छै, ओ चाहे छै एक रास्ता पर चली, हमरा एहि विवाद में नहि पड़बाक, पॉलिटिक्स में नहि पड़बाक, परिवारे में फाँट पर फाँट होइत रहै छै, जनता तऽ ओहिमे पिसाइ छै। बेर बेर इलेक्शन से गवर्नमेंट ऑफ इंडिया के सेहो वेस्ट पाइ वेस्ट जाइ छनि आ अपना सबके जनता एतऽ युवा दिशाहीन भेल जा रहल छै। तऽ ओ युवा के तऽ कतौ ने कतौ आस भेटै छै। ई बात छै, हमरा कोनो कोनो पार्टी से कोनो गलत अथी नहि है, अदरवाइज नहि लेबै, लेकिन एतऽ हम खाली इएह कहै छी जे युवा जे छथिन ओ अपन दिशा देख रहल छथिन जे हमरा सही राइट राइट डायरेक्शन में भेट रहल है, हमरा जॉब भेट रहल है, समय पर भेट रहल है, जेना तेना जेना तेना आब जतबे के पाइ हुनका अथी नहि, पेंशन नहि छनि, ई नहि छनि, एटलीस्ट जतबे पढ़ै छथिन हुनका ओते के एकटा पथ भेट गेलनि हेँ। आ महिला के जे हरेक राज्य में योजना पर उद्यमी महिला योजना, रोजगार महिला योजना हरेक राज्य में छै, तऽ एतौ गवर्नमेंट चलेलखिन हेँ, तऽ पाइ भेट रहल छनि बकरिए किनै लए, भले बकरी कीन कऽ मरि जाइ छै, मतलब ई सब सब जे छै बात आबि रहल छै ऊपर से, बुझि रहल छियै सब गोटे। तऽ ताहि दुआरे ओ कते उद्यमी हेतै, कते दर्शायल जेतै, आज कते की क्या हम हमरा या हमरा कनिया के कहाँ भेटलनि 10,000 रुपया? जी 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 दर्शक के एकटा हम संदेश देबऽ चाहै छी कि जे ई चुनाव आयोग पर डिबेट छल, फेर अगला रवि दिन हम कोनो और विषय के लऽ कऽ आयब। दर्शक जे एतऽ जे सुनि रहल छी, देख रहल छी, अगर अहाँके इच्छा अइ, अहाँ कोनो पार्टी से छी, समाज सेवी छी, डिबेट में आबि सकै छी, स्वागत अछि, सादर आमंत्रित छी अपने। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584 और मिथिला टीवी एकटा कार्यक्रम चला रहल है, डिबेट के माध्यम से लोक के अवसर दऽ कऽ बजाल जा बजा कऽ ओकरा प्रतिभा के निखार करऽ के कोशिश करैत अछि। यदि ओ राजनीति में अपन कैरियर बनाबऽ चाहैत अछि तऽ राजनीतिक कैरियर के निखार में लाबऽ के लेल, ओकरा निखारऽ के लेल डिबेट करा कऽ एकरा आगू बढ़ेबाक के प्रयास करैत अछि। जे केओ आबऽ चाहै छी स्वागत अछि। संग संग एकटा अंतिम निवेदन है जे अपने जतऽ से देखे छी चैनल के सब्सक्राइब कर दियौ और बेसी से बेसी लोग तक शेयर कर दियौ। और मिथिला टीवी के एकटा छोट कार्यक्रम छै डिबेट केयर फंड, जाहिमे मिथिला टीवी के तरफ से कहल गेल छै जे 1 रुपया अपने डोनेट कर दियौ, हमरा बहुत ये 1 रुपया से बहुत किछु भऽ सकै छै, लेकिन अपने के जतेक भऽ सके यथाशक्ति अपने मिथिला टीवी के डिबेट केयर फंड में सहयोग करियौ। जी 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 जी। पूरा सहयोग रहते आ जरूर ई जे स्वच्छ जे निष्पक्षता जे अहाँ स्वच्छता जे एक एनवायरमेंट बनबेलियै कि मान के चलिए चुनावी प्रक्रिया से रिलेटेड अहाँ जे मिथिला टीवी के थ्रू ओहिमे हम सब भी जरूर अहाँ सबके अथी रहब आ हमर सबके श्रोता से निवेदन है कि जे भी अपना चैनल के देखे सब जरूर सब्सक्राइब करे, हमर सबके भी अहाँ के पूरी सपोर्ट रहत। और यह हम चाहब कि अहाँ भी आबे वाला समय में एक अच्छा माहौल के लिए जे है सभी स्तर के लोगों के जोड़ते हुए अपन जे डिबेट रखू, हमर सबके शुभकामना हमेशा अहाँ के साथ है। बिल्कुल बिल्कुल। बी.एम. चौधरी जी अपने अपने के बहुत बहुत धन्यवाद। वाणी भारद्वाज अपने बहुत बहुत धन्यवाद। और आदरणीय गुड्डू शाह जी अपने अपने बहुत बहुत धन्यवाद। एकटा टॉपिक अहाँ के रहि गेल शुरू में हम उठेने छलियै। जी बी.एम. चौधरी जी किछु कहऽ चाहै छथि। हाँ, अहाँ के जे शुरुआत भेल छलै ओहिमे असली टॉपिक बहुत बढ़िया टॉपिक छलै जकरा एहि डिबेट में स्थान नहि भेट सकलै, तऽ ओहि पर अहाँ ओ राजनीतिक में चलि गेल। मिथिलांचल भेल। जी जी सर, सर एहिमे होइ छै कि एहिमे होइ छै कि पॉलिटिक्स अपने तऽ छियै समाज सेवी, अपने के आँखि जे से सबटा पारदर्शिता के संग देखे छियै। पॉलिटिकल पर्सन के संगे की होइ छनि कि ओ सब डाइवर्ट कऽ दै छथिन क्वेश्चन के, जखन हुनका संगे मीडिया क्वेश्चन रखै छनि तऽ ओ सब क्वेश्चन के ततेक आसानी से डाइवर्ट कऽ दै छथिन जे श्रोता के वएह नीक लागऽ लगै छै, श्रोता वएह सुनि लै छै और कहै छै वाह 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 वाह। तऽ मीडिया के काज सवाल रखनाइ, पॉलिटिकल पार्टी के काज छनि जवाब देनाइ। और अपने सब एलहुँ, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। हम एक बेर तमाम दर्शक के सेहो धन्यवाद कर रहल छी। धन्यवाद। एहिना करैत रहू।